हमर बउआ के, हो हमर बउआ के होतै घर देखी, हो छाती फटतै बियाह देखी देखी। हो हमर बउआ के हेतै घर देखी, हो छाती फटतै बियाह देखी देखी। बाप रे बाप, अपना बेटा मंगला के जे है धूमधाम से बियाह शादी करबै का। लोक सब की कहै छलै कि नहि होतै मंगला के बियाह, ओनाहिते जे जुआने रहतै कुमारे रहतै, कुमार ठेला नहि बौआइत रहतै। सब दूसैत रहै छल बाबू, पता की कहैत रहै छलै? हाँ। सबके भेलै बियाह रे मंगला, हाँ। तोहर जरल छौ कपार, हाँ। तर भोला बाबा के कबला एहि बेर लागि जेतौ जोगार। तें आ से दुआरे देख- भगवान जोगार लगा देलकौ। हाँ, हाँ, हाँ। बुझलही? आ बढ़िया लगा करिया बियाह शादी, बुझलही? लड़की खाली सुंदर रहे के चाही, जहिना हम छियै गोर भुराक तेना लड़कियो गोर भुराक, 5 हाथ लंबा हमरे नहीं तऽ हट्ठा कट्ठा रहे के तऽ चाही। तें दुआरे तोरा साथ में धऽ लेलियौ हन ना। हाँ। लड़की के अपने से देखिहेन, लड़की के बोलैहेन भूखैहेन, चला कऽ फिरा कऽ सब देख लिहेन का। अच्छा ठीक है, बुझलियै? तें दुआरे अपने से जाइ छै देखै हाँ, लए। कियाकि जीवन भरि के रिश्ता भऽ रहल हन। सही बात, शादी बियाह बार बार नहीं होइ छै, एके हाँ। बार होइ छै, ठोक बजा के बियाह शादी करल जाय। आ बड़ बुजुर्ग के बात बौआ खत्म भऽ गेलै का। बौ के तू रखबही तऽ तोरा ने जे सब किछु देखे पड़तौ, सही केहन चाही आ केहन नहीं चाही से। सही आँय? बात कहै छै। चल आब कते दूर जाय पड़तै हो? बस कनिके दूर है, कनिके दूर है का। लेकिन एगो बात कहिया, हाँ, हाँ। तोरा नीक नहीं होता पैदल लऽ जा रहल छा, कहलियै गाड़ी कर ले, 4 चक्का तऽ गाड़ी नहीं केलहा। हैं, गाँव घर के लोग सब देखतै तऽ की कहतै कि फलाना के कुटुम्ब पैदले एलै हन। बुझा की करबी, महंगाई के जमाना है ना, गाड़ी 5000 से कम नहीं ली तो बोलेरो स्कॉर्पियो। तें दुआरे कहलियै चल फेंक दे। हाँ, सब पैसा बचा के रखिया, हमार यहाँ तऽ चचरी पर लऽ के जइहा, तेहन मक्खी चूस कंजूस छा जे तू। बुझा जल्दी रे, चल। दूगो पैसा बचबै छै तोरे ने फायदा करतौ। आँय? हमरा एहन बच्चा नहीं चाही। एगो बेटा छै तऽ तोरे पर ने खर्चा करबौ का। आँय, जमीन जथा अरे देबौ, आँय, तऽ वएह पर राज करिहे तू। चला चला, बहुत ही लेट भऽ गेलै, फेर वापसो आबे पड़तै ने। चल चल चल। ननद के हेतै घर देखी, देखैले ससुर जियाबै हाथी। ननद के हेतै घर देखी, देखैले ससुर आबै छथि। हमरा ननद के हेतै घर देखी, देखैले ननदोस जियाबै छथि। हमरा ननद के हेतै घर देखी, देखैले भैंसुर जियाबै छथि। दाइ, एकदम जते बात अहाँके सिखैलहुँ हन सबटा बात जे छै से याद कऽ कऽ रखम, आ ओतनी बात जे छै से अहाँ बोलब, नहि तऽ ज्यादा नहि बोलबै, नहि तऽ देखै छियै 13 गो रिश्ता तऽ घुरि गेलै हन, अहाँके बियाह नहि होइए आ सब कहै छै जे बिना माय के अच्छा बेटी ठीक छै, छियै। ई बात सब नहीं बोलियो, 13 गो घुरले 72 गो घुरले। अरे जब तक लड़की कुमार रहे छै तब तक बहुते रिश्ता आबै छै जाइ छै। दाइ, अहाँके तऽ जब एके लिखल गो रहै घर छै, देखी, एकेटा घर देखी आला झट से अहाँके अरे तऽ पसंद सबके करलक एक बियाह जैसन भऽ नहीं गेल। होइ छै भौजी, जेकरा जतऽ लिखल रहै छै ओते होइ छै। जोड़ी बंधन इंसान भगवान बनाबै छै। बुझी बुझी, अभी तक चले तैयारो नहीं भेलै हन। नहीं नहीं बाबू, तैयारी भऽ रहल छै, भऽ रहल छै। अरे अहाँ सब की करै छियै घर में? हैं, कुटुम्ब आबत होतै रास्ते में छै, हमरा फोन केलकै कि हम आ रहलियै रास्ते में छी। अरे जल्दी जल्दी आ चाय पानी करा, जाही तैयार करिए। घरैया हो बाबा ओए, धिया ओए। कुमार, ताही घर सुता लानी। ठीक है, लऽ जाइ छै। कर कुटुम्ब एतै तहने ने हम लऽ जाइ छै। चल, घर में चल। ओए, चाय पानी के केने नाश्ता तैयारी? बाबूजी सब तैयार छै। ई तऽ बूढ़ पुराना के ख्याल के आदमी छथिन, आइ काल्हि जमाना से कतऽ से कतऽ गेलै। यौ बात होइ छै, यौ जे छै से तैयारी भऽ कऽ आबि जाइ छै। अरे हम ई नया जमाना में लोक सब नहीं जिए वाला छी, हैं, हम पुरना लोक के छी, सब चीज ठोक बिगाड़ के हम सब काम केलहुँ या सब उठा के हम कह देले कि हमर बेटी के घर देखी बाबूजी, होतै, कनी पहिले रहबै। ई बाबूजी कहले तऽ कहाँ कोई अइलन हन? सब एतै। अहाँ घर में तैयारी केन छियै? नाश्ता पानी तैयारी केन छियै? सबटा बाबूजी तैयारी छै, ई एते चिंता नहीं करथिन। बाबू, हाँ, हाँ। तैयारी तऽ बुझा पहिले से केने अहाँके ना? से तऽ टेंट फेंट सब लागल है का, टेंट फेंट सब लागल है। लड़की बढ़िया होते, घर परिवार बढ़िया होते, तें दुआरे। हाँ, मां सुखा बाबू छियै। आ, प्रणाम, प्रणाम, नमस्कार, नमस्कार, नमस्कार सरकार, हाँ, नमस्कार। खुश रहो, खुश रहो। आओ, आओ, बैठू, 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 बैठू। बुझियौ, आइ पहिले से जे टेंट उंट लगा के पूरा तैयारी केने तऽ छथिन। करबै ने, अगते सब काम करे पड़े छै ने। देखियौ, कि देखियौ। बियाह घर में कुमार हम रोपबै से कहियौ रे, ने। हम तऽ कहलियै यहाँ बियाह में टेंट फेंट लगेबै, लेकिन बियाह से पहिले अहाँ घर देखिए में लगवा हाँ, देलियै। हम चाहे छियै ढोरा बाबू कि हमर बेटी के विवाह धूमधाम से होय, 10 गांव के लोग एते तो नाम लेते हैं। मिठाई रखवा दियौ। अरे ऐसा के कथी जरूरत छै? 1 किलो मिठाई है यहाँ के सुधा कंपनी के। अच्छा आबो में कोनो दिक्कत नहीं ना भेल? हाँ। आबो में कोनो दिक्कत नहीं ना भेल? नहीं नहीं कोनो दिक्कत नहीं भेलै का। की कहै छी हमरा गांव के रोड कनी खराब छै, हम बुझै छी, अहाँ नहीं कहला चाहे हम बुझै छियै। ते दुआरे टेम्पू वाला कहले कम से कम पहुंचा दे हमरा जे सुखलपुर। की कहै छी? त कहलकै नहीं नहीं उधर रोड खराब है उधर नहीं जाएंगे। अरे मुखिया जी जीत गेले मगर कहलकै रोड बनबे आब नहीं बनबेलकै हैं, सबके यहाँ जीता है। की कहै छी? नेता फेता सब त एनाहिते जे ठकैत रही जनता सबके, ई करवा देंगे ऊ करवा देंगे बाद में करे। मिठाई राख देले ओइ घर में। जल्दी से चाय लाओ, नाश्ता लाओ, दियो दियो जल्दी से। उ जे छै से दाई के ससुर भेलै, ई भैंसुर। अरे लड़का छै। हाय लड़का? हाँ। गे दाई के दाई बहुत सुंदर बड़ी। देख लेली ना? हाँ, हम मन देख में लेली। संतुष्टि भ गेल। हाँ, बहुत जाओ अब, संतुष्टि। नाश्ता पानी के तैयारी करू, जाओ। आबि गेलखिन पर कुटुम सब। बुच्ची तैयार भेलो? हाँ बाबू हम तैयार कऽ देले नीक जकाँ, तैयार भऽ गेलै। देख दाई नीक जकाँ तैयार कऽ दिहन, आ बता दिहन, सिखा पढ़ा दिहन कि जे जे पूछतो सब चीज टनक से बोले ला। बाबू देखू जेना तोरा टनक से देखले अभी आयल केना छौ, तू केना बोलतै? बोललही छै? अभी नया है तऽ टनक से तऽ नहिए बोलतै ना, कुटुम की कहतै बाप रे मुँह चलै छै बारा, तऽ सिखा देले। और ऐसे भी उ सब कुछ समझदार है। जमाना अरे चेंज हो जल्दी गेलै। करू मनसुखा बाबू, आइया, लेट हाँ, भऽ हाँ, रहल हाँ, है। हाँ। आइ बुझियौ आरो काम है ने यौ। नमस्कार नमस्कार नमस्कार। ई हमर बड़की बेटी भेल। ओ हाँ, हाँ। बड़की बचिया भेल। हाँ हाँ अनिल दुरालपुर रहैया। कियो रसगुल्ला अहाँ तऽ बड़ सुंदर लगै छी। अहाँ लेकिन बड़ सुंदर लागै छी। सही में लगै छी? सही में। देखियौ हमरा तऽ सब लोग कहैत रहै छै कि सुंदर लागै छी, लेकिन अहाँ के मुँह से सुन लेली। सही बात। सुंदर लगै है लेकिन बियाहल है। हाँ जब एकर बहिन एहन है तो लड़कियों कते सुंदर होते। हाँ मुँहे के हिसाब से ना होते, भाई बहन सबके मुँह एके रंग होय है का। हाँ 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 तब तो बुझा रिश्ता एकदम फाइनल है। हाँ बैसू ना बैसू ना बैसू ना। कतऽ लगलियै अहाँ एते जल लेट लिअ। यौ? कते इंतजार करा के लिए हन? की कहै छी हमर बाबू सी नंबर के कंजूस है, गोर लगै कहलिए छियै। गाड़ी कऽ ले, हाँ। तऽ गाड़ी कथी निकल के रहू? पैदल लऽ के एलै। के भेलखिन? अच्छा अच्छा पैसा ई हमर बचाबै बड़की छथिन ने? पुतोहु। ओ दियौ जे हिनके चाय बचिया भेलै? आ नहि बचिया हमर भेलै, ननद भेलै। ननद भेलखिन। चल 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 ठीक छै भाभी लऽ के आउ। जल लिअ। ले दे, चल, चाय दियौ, चाय दियौ बाबू, इधर चाय लगा। चाय नाश्ता सब करथिन तब ने। हाँ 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 आ हाँ हाँ चाय पीबू हमरा हाथ से गरमा गरम। अच्छा कहलहुँ की नाम भेल अहाँके? अरे हमर नाम तऽ बुधनी भेल, अहाँके नाम की भेल? हमर नाम मंगला भेल। मंगला भेल? हाँ। ऐसे भी अहाँके शादी हमरा साथ हेबाक चाही, लेकिन अहाँ तऽ लेट कऽ देली, पहिले अयती तऽ। सही बात कहै छी, लेकिन अखनो कुछ नहि भेलै हन। अगर अहाँके बहिन नहीं पसंद होती तऽ अगर पसंद भऽ जेतै तऽ बहिन से करबै, आ नहि पसंद भऽ जेतै तऽ की? टेंशन किया लै छी, पहिले देखे दिअ, सौदा पसंद हेतै तब ने लेबै। आ बैगन कहीं टेढ़ भऽ गेलै तऽ केना लेबै? कहलियनि की दुल्हा तऽ बड़ सुन्दर छै, समधिनो तऽ हिनकर बड़ नीक हेतनि, लेकिन लेनी देनी आर ज्यादा नहि ने करतनि। अभी पहले फाइनल भेबे नहीं केला, पहले लेनी देनी के हाँ उतर जाओ, पहले पसंद तो करे दियौ। हर चीज हम तड़पैत रहै छी यहाँ। वएह जे चल, पैसा जा। छै ने ओतने बियाह कऽ लेथिन, खेत आर नहि बेचथिन। कहला जा बाबू नाश्ता दियौ बाबू, इधर नाश्ता दियौ। जा कहू हाँ, कहू करू ना करू ना, अहाँ करू ना। किया शर्मा शर्माओ ने, अपने घर छै। की भेल? कहलहुँ कि अब आगे के प्रक्रिया शुरू किया अरे भाभी के कहियो न लकैते। आइ लेट कऽ रहल छियै? तू कथी ला वहाँ बैठल छी? ऐ आँय जो ना की कऽ रहल छी तू? नाश्ता बाबू नाश्ता। हाँ डिसिप्लिन में रहो, संस्कार दिया है तो संस्कार के हिसाब से अरे रहेगा ना। मतलब मजाक के रिश्ता भेलै तऽ की भऽ गेलै? ऐसे तऽ दाइ एने आउ। कहलहुँ सर कुटुम्ब लगै ने अहाँ छियै, अहाँ जेठ साउस लगबै, लेकिन अहाँ किया जे छै से ओना सटि सटि कऽ बैठै छियै? भौजी बुझल आबैए। आज अब के डेट में लोग रिश्ता उस्ता नहीं मानै छै, ककरो साथ मजाक मस्ती और ककरो साथ। हाँ ओ तऽ भऽ जाइ बात छै। आगे बढ़ऽ दियौ तब पीछा जे छै से अरे रिश्ता छोड़ू बने। ना, अगर हम एना करबै तऽ भऽ सके अपना सबके दहेज नहि लेतै, बिना दहेज के शादी भऽ जेतै। सहिए कहलहुँ, बहुत अहाँ छट्टू छी। लड़की बजा, लड़की बजा, बड़ लेट भऽ गेलै। बजा ए उठना। आलू बिस्किट खाओ। अरे भ गेलै कते बिस्किट खेतै ओ बुच्ची के लखिया गन पूरा गेलै ना भौजी लाबे तू जो जा ले बैठे दियो ना बाबूजी बैठे दियो ना कोन दिक्कत हां है बुझे बुझे नहीं से कुटुम बाबू हिनका गांव में हमर ननद के शादी भेल ओहे रिश्ता खरी अबै छै कनी हाँ, हाँ, हाँ। तू त एनाहिते छपटाइ छौ आब त अपने कुटुम्ब भेल त किया ने बात करे दै छौ अरे अहाँ ज्यादा बातचीत नहीं करियो हमरा बेटा से धीरे धीरे चलियो आई घर देखी छियै ना ननदिये धीरे धीरे चलियो आई घर देखी छियै ना बैठू की भेल की भेलै की भेल ई के है बच्चा बच्चा नहीं है यह लड़की भेलो ई लड़की हाँ यह लड़की इतने छोट खुट्टी के भुट्टी की करबी भगवान के देन छथिन भगवान के देन छथिन बाबू हम एकरा से बियाह नहीं करबा हम नहीं करबा एकरा से बियाह भुटिया छोड़ी से बता भ गेल हम तो सब चीज बात भ चुकल है का मनसुखा बाबू से कहलियै हाँ। की कि भेल कोनो प्रकार के दिक्कत नहीं नहीं कोनो दिक्कत नहीं कोनो दिक्कत नहीं त कथी ला एना लड़का घबरा गेलै रोड कट्ठा आ जा रोड का वाला जमीन जे कहने रहियै हाँ। 10 कट्ठा हाँ, हाँ। ओ जमीन लिखे देबै अहाँ एकदम तोरा जमीन के पड़ल हा हमरा ई सामान पसंद नहीं है तो तू जमीन के पीछे तू केला पड़ल छ हमरा नहीं पसंद आई लड़की ए बात अहाँ कही के रे कदुआ चाहे लंबा हो या चाहे बड़की हो या चाहे पोरकी हो कदुआ कदुए कहाँ है का आय बाबू फिर भी हमरा वो नहीं पसंद है ओहो बैठे जाओ ना दाई गोर लागू अहाँ गोर की लागू जा प्रॉमिस करे छलियै हमरा से याद खुशी या रहो ना खुशी रहो खुशी रहो अंगना में बउआ ढुनमो ढुनमो चलते ढुनमो ढुनमो देखू आय। जय बाबू आय हमर ई छोट बेटी है बोल दादा की है रे की है बौनी से बियाह तू करिहा हम नहीं बियाह करबे बौनी से बुझल हा से हम कह दै छा तोरा बुझा हम ने ओकरा से बियाह करबे ओकरा में की खराबी है की खराबी है रे? नहीं ओकरा पोरकी है कर कर के ओकरा बोंगरी है कर ओकरा से क्या बियाह करते कन को जोड़ी हमरा मैच करते हैं इतने टाके लगते हमरा डारो बराबर नहीं होते मैचिंग करे के कोनो जरूरत नहीं है घर में जे है कन्या मनिया रहते ना तो भ गेलै देखा बाबू ऐसे हाँ। नहीं कि हम कुमारे रहब रारे मौसम तर हम निक है लेकिन हम बौनी से बियाह नहीं करबे हम नहीं करबे बौनी बड़ा से कहे से एक मिनट आय? एक मिनट सुनू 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 बाप हमसे के तू छी रे बात अहाँ कही अच्छा एक बात बताओ हमर बहिन अहाँके नहीं पसंद अछि मुदा हम पसंद छी अहाँ तऽ बिल्कुल पसंद छियै कन बुझलियै लेकिन ओ बौनी भुटबी हमरा नहीं पसंद है तऽ हमरो घरवाला नहीं पसंद यऽ हमरा मजबूरी में शादी कऽ देलक लड़का के संपत्ति पर बट हमरा ओ पसंद नहीं यऽ तऽ अगर हम पसंद छी तऽ की हमरा से कऽ सकै छी शादी एकदम कऽ लेबै टेंशन अहाँ तखनी कहबै तखनी अहाँके उधारि के लऽ के भागि जायब तऽ घबराउ नहीं सब जेना जेना होइया होय दियौ बस सेटिंग कऽ कऽ ठीक हम ठीक निकलि जायब ठीक आगे बनिया जाके समझा दियौ ना बेटा के बात नहीं बुझ रहलै है हाँ, की भेल की जे अहाँ सब लड़की घबराइ केनो है छियै? तऽ लड़की भेलै ना आय हाँ ठीक है ना अच्छा नाम ना पूछिए हाँ नाम बात पूछ फाइनल है फाइनल बात करू फाइनल आइ है सुनू आइ जे भी पूछबाक अछि तऽ हमरा बेटीके अहाँ पूछि सकै छी हमर बेटी पढ़ाइ लिखाइ सिलाइ कटाइ बुनाइ सब जानैए यानी कि सब लुरि बुझ में कुटि कुटि हमर ननैद भरल छै हाँ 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 पूछ पूछथि पूछथि बुझी ऐसा ना ऐसा इधर ना आओ एम्हर आ। हाँ पूछथि कीने नाव भेल अपने के सीधा खड़ा हो यौ दुनिया दुनिया ओनी मुँहे घूमू ना बाबूजी के नाम मनसुखा ओ घर कहाँ भेल सुखलपुर सुखलपुर अरे कोनो चीज में कमी नहीं छै हमर बहिन बउआ हाँ बाबू हम तऽ पूछ लड़की टन बाजि रहल है का अब तोरा सबके की पूछे के से पूछ हाँ ली पूछथि पूछथिन मेहमान अच्छा ठीक है पूछ लै छियै तब खाना पीना में कथी सब बना लै छियै जा जा जा। जी यौ अहाँके पसंद यऽ मटन से लेकर यौ, पनीर से लेकर कुटुम। दाल चावल कते लड़की लड़की इधर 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 है ना। अरे तऽ लड़की के बहिन इधर है ना बाबू किया घबराइ छै लड़की के बड़की बहन भेलै उ अरे अरे सुन तऽ ओकरे बहिन ना भेलै अच्छा हल्ला बंद करू एकर मतलब ई छै डायरेक्ट पूछे में कनी हेजिटेशन होइ छै तोरा सबके सामने में हाँ, हाँ। हमरा से पूछ रहल छै ट्रांसफर भऽ अच्छा जेतै ठीक छै ठीक छै हाँ ठीक छै ठीक कते छै पढ़ल लिखल छियै बीए पास छियै हम कएटा धिया पुता है देखो अगर हमर शादी के भी एक साल भेल मुदा शादी के 3 दिन बाद हमर घर वाला चलि गेल अच्छा हाँ। यानी धिया पुता एकोटा भेल नहीं है ने नहीं। चलू कोई बात नहीं तब तो हमरा तऽ बढ़िया है बस अहाँ जैसन हैंडसम के इंतजार छलै हमहूँ तो बस उहे चाहे छियै बाबू लड़की हमरा पसंद है लड़की पसंद है तो फाइनल कर दहा बियाह के चट मम्मी पट बियाह चट मम्मी पट बियाह इसका फाइनल हो गया रास्ता इसका फाइनल हो गया बाबूजी लेकिन कनी हम जते सुसु करला चलू हम देखा दै छी हाँ जा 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 तू जा जा बाबा हम चल अरे नहीं बाबू बैठल किछु और गपशप करे के छै त जाइयो बस अहाँ नहीं यूं जाओ गेलियै यूं एल जा बाबू दियौ, जा दियौ, तब तक कोनो तू जे बात। माछ देखो, है। हां अहाँ नहीं जाओ हम सरोजनी अरे लगबै हम अरे सरोजनी छै ना भाभी लेकिन बड़ भाभी तब छै तक ना, जे है बाबूजी के भोजन पानी करवा दियो माछ भात जे बनेल छै से सब चल ठीक छै जुटा के लऽ जाइयो दुनू आदमी चलू भागि चलै छी आ मंदिर में जाके बियाह करबी औनी बोनी से के बियाह करते किया नहि? चलू चल बाबूजी ओने जे हलवाई सब खाना बनबै छै से शायद देखियौ ने ओने कुत्ता लड़ि रहल छै अरे कुत्ता के हटा के रखू अरे ओतऽ से छोड़ना, हलवाई जी वहाँ पर लोग सब है ना बुझियौ कुत्ता के मारि बैठलै बुझलियै हाँ हाँ अरे बदमाश को तऽ कहलियै कि जे सब भऽ गेलै ने आब लेनी देनी के बात करथिन हम अच्छा गाड़ी लऽ कऽ जाओ जाइ छी जाओ घर जाओ बुच्ची के लऽ जाओ घरे लऽ जाओ हाँ हम है बाबू हाँ तब बात फाइनल समझू हम देखियौ बात सब भइए गेलै तऽ फाइनल किया नहि आ समझबै तब शादी के डेट बताओ क्या लेकिन- तारीख के रहल रखल जाओ 10 कट्ठा जमीन जे रोड साइड वाला है से तऽ हमरा चाही हम अहाँके जुबान दऽ देलहुँ ओहि जुबान से नहीं नटब हम हाँ आ ओहिके बाद जे 5 लाख रुपया सेहो कहने रहियै धोया बाबू देखियौ अहाँके जमीन देलहुँ आब कहै छै 5 लाख रुपैआ कतऽसँ लेबै ओहिमे आधा कऽ दियौ हँ दू दू गो बेटीके विवाह केलहुँ यऽ हम अरे हम जानै छी कि हमरा कते परेशानी भेल हँ बड़की बेटीमे से हम बिका गेलहुँ अच्छा ठीक है एगो ठीक रहि है। गेल बेटी 2.5 लाख रह दियौ हटाओ हाँ। हटाओ 2.5 लाख रह आ जे रे ईत बीत बर्तन है ना आ अलंग पलंग सोना रहे 2 भरी कहने रहियै 1 भरी रह दियौ सोना सोना बड़ महगा छै देखै नहि छियै दिन पर दिन सोन के भाव के बढ़ल जा रहल है यहाँ के अच्छा ठीक है कहाँ से सकबै फाइनल भऽ गेल फाइनल ना? 10 कट्ठा जमीन हाँ। 2.5 लाख रुपैआ रुपया नगदी। आ 1 भरी सोना हाँ है ना हाँ, हाँ। बात फाइनल भऽ गेल भऽ गेल। लड़की मंगाओ आ ईत बीत बर्तन जे होते हम देबे करब देबे पूरा करब। भरपूर हाँ लड़की के मंगाओ छेकल जेतै अच्छा ठीक है ठीक है बजाओ। बड़की ए कनिया हाँ बाबूजी बुच्ची के लगाओ छिकथिन बुच्ची के लगाओ हेलो हे भैया बाबू हाँ खान पान सब बढ़िया तरीका से कऽ लेब बुझलियै आ तब जायब हम यौ सरकार सब चीज भऽ गेलै फाइनल आब हाँ आब तऽ सीधे जे है लड़की के छेकबै खाना खा कऽ विदा होबै हाँ हाँ है ना चढ़ा दियौ चढ़ा दियौ चढ़ा दियौ चढ़ाउ ना हाँ एना करू दुनू हाथ एना करू हाँ गोर लागि गेल गोर लाग चल चल भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै गेलै। भोजन लगबाओ चल। भोजन लगबाओ जल्दी कनिया जल्दी भोजन लगाओ भोजन लगाओ आओ। आओ। बुझियौ दिल से दिल मिले के चाही इंसान के बुझलियै किया ने किया ने काका हाँ बौआ हमर बेटी भाग गेल हमर बेटी हां बुझली रे हां बुझी केकरा संगे उ जे एगो कुटुम आयल छलै ना ओकरे संगे अरे तोरी आहि रे बा हमरा बेटा के संगे हमरा बेटा के संगे सब गुड़ गोबर कऽ देलक सब ई गुड़ की भऽ गोबर गेलै? आइ सब पानी में फेर देलक हे भगवान दैव रे दैव बुझियौ बुझियौ ई सब बेटा हमर केहन भऽ गेलै पति केना बेटा भऽ गेलै पति आइ बुझा तें दुआरे जे सुटर फुटर अहाँके बेटी संगे बतियाइ छलै करोट में आइ हम की जाने गेलियै हम मनो करै छलै बड़के बड़के की भेलै बाबू सब मुँह गोबर भऽ जुलम गेल भऽ गेलै जुलम भऽ गेलै के मरि गेलै के के मरि मरि गेलै छौरी उड़हरि गेलै बड़की यानी कि दाइ उड़हरि गेलखिन आहा, केकरा साथे? ओहि लड़का के साथे हिनका हम बेटा- कहै छलियै जे जखनी सब अइले हन कुटुम तखनी सब चुटुर पाइ करै छलै जे काम हिनका आगा स्वागत करे के चाही से हिनकर बेटी लट लट करै छलै आ भेलनि ने हमरा कुछ नहि फुराइ है आइ हाथो तर के गेलनि आ पैरो दर के सब गेलनि आ मान प्रतिष्ठा मर्यादा चुका सब बेटी मिट्टी में मिला देलकनि भेलनि ने आब समय आब तऽ जे कोनो बात नहि भेलै का आइ अब खा कोनो बात हेतै आ ना कटवा लगे हमर बेटी हमरा अहाँके बेटा अहाँके हाय जाति दुनू मिलके हमरा बेटा जन्मेलखिन इज्जत मान सबटा जे छै से धोकलकै एहनो बाल बच्चा जन्मल छै जाति जाति ने हमरा अंगना से ओना केना चलि जेबै जाति रे हम जे लेलियै अहाँके मिठाई खरीद कऽ आ लड़की के छै कहलियै रुपया वापस कऽ दिअ हमरा हाय हाँ। पैसा कथी के वापस देबन ओते जे हमरा जे छै से खाना पीना में सब आगत स्वागत में जे खर्चा भेल उ के देतै से सब बात नहि होत से सब बात नहि होत समय कहियौ कहियौ ओए दऽ दियौ पैसा मिठाई दऽ दऽ दियौ इहाँ हम नहि राखै छी जब रिश्ता भेबे नहि केलै फाइनल तऽ हम बिना मतलब किया रुपया दऽ दू अहाँके हम फेकने जाइ छै पैसा की आ लिअ ई अहाँके रुपैआ तब फेकू पैसा नहि दऽ सकै छियै बाबूजी छोड़ू पाइ लाउ। हम कहबै पानी में जुआ खेल के लिए हम जाओ नहि जुआ खेलै छी जुआ खेल के लिए पानी में ना बाबूजी ने हाँ हम मरि जायब फांसी लगा के। एक रत्ती नहि बुझै छै हमर ससुर जेहने छै ने भोला भाला, तें जे छै से ई हाल होइ छै। अब हम फांसी लगा के मर जाब। रखू अपन पैसा, जाओ आ जाओ, रास्ता से ले वह रास्ता से निकलो, निकलो वहाँ वापस निकलो, नहीं तो पानी हो जाएगा। कथी गिनती कर, भागू, जाओ जाओ। पति तऽ आदमी सब कही के पति तहा खानदान के पति सब चलि आयल। हे भगवान, पैसा के वापस कर भगवान। बड़का मान मर्यादा वाला भरलन ने, जेने करनी तेहने भरनी। हम कहै छलियै बेटी के आगे लट लट नहीं करती। एक तऽ सासुर में रहे तो ओतऽ से दौड़ कऽ दाइ गैया छोटकी के घर देखी छो। छोरी कहियो ने सुधरल, हमेशा के लबरी रहिए गेल। अहाँ सब की मुँह देखै छियै? देखलियै नहि की की लीला भेलै हमरा घरमे? आइ एलै हमरा छोटकी बेटी पर रिश्ता आ बड़की बेटीके लऽ के फरार भऽ गेलै। ताहि दुआरे कहै छी कि जे भी कुटुमार अहाँ सब करै छी तऽ देख सुनि के, देख बिहार के करल करू, लड़का केहन छै, लड़की केहन छै, आ तब जाके आगे कदम बढ़ाउ। आ नहि करबै छानि बिहानि के तऽ एनाहिते हो जेना हमरा घरमे एखन भेलै हन।